छोतेली माय गेलै अखन बाजार। जाबे बाजार छेतै ताबे धाय धाय खा लै छी, नहि तऽ आबि जेतै तऽ हमरा खाइयो लए नहि देतै, मारतै पिटतै। किया तऽ सब दिनके हमरा मारैया, खाइयो लए नहि दैत रहैया, चोलाइएके खाइ पड़ैया। धाय धायके एते बैसके खा लै छी। हँ, नीक लागतै। जहिया से हमर अपन माय मरलै तहिया से ई चौतेली माय एलै, हमरा बड़ा दुख दैत रहै। बाबू तऽ हमर चलि गेलै बाहर, हमरा बहुत मारै पीटैत रहै चौतेली माय। लाल रे बौआ, चुना लाल बौआ, की करै छी? खाना खाइ छी? हँ दादा, हम खाना खाइ छियै। भरि दिन नहि खेलियै कुछो। खाय लए नहि देने छलौ भरि दिन? नहि, नहि देलक चौतेली में हमरा खाय लए। ओ कतऽ गेलौ हन? ओ गेलै अपने घूमै लए बाजार। देखै छियै, सब दिन के बाजार जाइ है, रंग बिरंग के चीज खा के आबै है, आ हम जे मांगै छियै कुछो खाय लए दे तऽ नहि दैत रहैया, हमरा मानैत रहै। एहन मौगी नटिन छै से हमरा पोताके खाय लए नहि दैया। कतहुसँ हमर बेटा आनि लेलकै एकरा आ से नहि कै है, पोतोके मानदान नहि करै छै तऽ बेटी ओ करतै ककरा मानदान है? खा ले बौआ, खा ले। तऽ तोरा कहबाक नहि चाही, हमरा नहि देलक खाय लए है। दादा हो, हमरा की कहले? हँ। ककरो नहि बतेबही तऽ तोला कोन टाइप के आ एक दिन माइले देबो, से कहैत रहै हमरा। अरे तुरी के देखक, देखक एहन पुतहु के देखक, हे भगवान! ओकरा में के हमर बेटा शादी विवाह केलकै तोरा सेवा करे दुआरे ने रे हैं कि मारे दुआरे केलकै हैं? बाप एहि रे दुआरे बाप। तोरा नहि बतबैत रहै छै कोनो बात। किस डिस्को में जाए, किस होटल में खाए। गदाई गदाई, बाजार गेल छलहुँ हँ, रंग बिरंग के चीज सब खा के अयलहुँ हँ। आँय, घर के खाना हमरा नीक नहि लागैए, के खैते दालि भात तरकारी? आँय, अरे होटल केबिन में गेल छलियै तऽ बाप रे बाप, लेग पीस सब खेलियै, मजा आबि गेलै खा के। और जे घर में खाना रहे बसिया कुबसिया, तऽ एकरा सबके उसैन उसैन के दै छी दिन राति खाय लए। आ पप्पा के हम फोन लगबै छियौ, तू सारा बात तू कहि तू पप्पा के। हो दादा हो, तू फोन लगा के हमरा दिया, हम सबटा बात बतेबै पप्पा के जे एहि तरह के हमरा जोतेली में दुख दैया। हँ, जे होइ छौ ने से सारा बात तू कहिहन, तब ओकरा साइन करतै। हँ। ई जे अच्छा, तऽ ई बुढ़बा बुढ़ौरा अपना पोता के उल्टा सीधा सिखा रहल है। आय, बाप के फोन कऽ के सबटा बात कहिए। यह बुढ़बा बुढ़ौरा एकरा मन चढ़ैले है, ताहि दुआरे हम ई कहिए। कथी हम मन चढ़ैले छियै? जलमा के जलमल मरवा के तऽ माय मरि गेलो आ जलमा के छोड़ि देलको हमरा शोधेला, हमरा करेज पर दालि दरड़ के खाय ला रे टुनकी वाला सरदुआ मोरकी वाला। माय मरलो तऽ किया ने मरि गेले तू हो कि दुनू चलि जैते रा शमशान घाट में? अरे, ई की मार नहि सकै छी हमरा पोता के से कहि दै छी हैं? अहाँ दै छियै अथी के जोड़ि के से हमरा पोता के मारै छी हैं? अच्छा, हमर बेटा अहाँ जेना किया शादी केलकै? ए बुढ़बा बुढ़ौरा, तू बेसी बजै छै। आय, बथानी पर जाके राम राम जप। तू जादा बाजू। हमरा बजर खसवा टुनकी वाला हमरा कहीं के। पोता के मारै छी अहाँ पीछा। मारे त मार, मारे त हरामी कुत्ता कहीं के। एकरा त हम बढ़िया दादा। दादा के बच्चा, चल चल घर चल। खाय खाय ला तोरा के देलको रे बजर खसुआ मरकी वाला कहीं के? अपना मन से खाना निकाल के गोबर गोबर खा रहल छली ना। काल से बना के देतौ दादा, बना के पेट में कचरा छोड़ घोल दे रहतौ। हमरा, छोड़ दे। छोड़ दियो। आइ तऽ तोरा एक तो मार मारबो, एक तो मार मारबो कि तोरा माय दादी मारू। दादा। चल भाई। के भाई, के मारे हमरा? के भाई, के भाई, आ आ, छोड़ दिया, छोड़ दिया हमरा, छोड़ दिया। आ आ आ आ, छोड़ो, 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 आ आ, छोड़ो, पकड़ ले, छोड़ो, छोड़ो, आ आ आ आ, छोड़ो ना, छोड़ो ना। हमरा पोता के मारे देतै, जाइ छियै बचा लेबै, नहि तऽ बचि कऽ मारे देतै। की करबै जैतै बाप रे बाप। मम्मी उठ ना, की भेलै मम्मी? उठ ना। अरे तोरी के की भेलै पोता? पता नहीं दादा देखे ना पूरा मम्मी के खून खून है मुंह का। तू मरली हो? नहीं हम ना मारलिए मम्मी के, बल्कि हमले मम्मी मारले छले ना। हाँ। बुझला ओतबे दिन में अचानक नहीं जन की भेले नहीं भेले जेना लगले मम्मी के कोई उठा उठा पटके छै, उठा उठा पटके छै, ओमल कपाल फूले ओमल फूले अपने मन पटके छले। हाँ, आ तकर बाद देखक ना पुला बेहोश भऽ गेलै। कनिया रे कनिया उठबे नहीं कोले। रे कनिया मम्मी उठ ना, उठू ने। हमरा तो बुझाए दादा हो। मन घबरा गेल की भेलै नहि भेलै से। ओ दादा हमरा बुझाइ है कंदाती लग गेलै मम्मी के। पानि लाबऽ ने पानि। की जब हम पानि नहि लाबै छियौ। हे भगवान की भऽ गेलै अचानक? आँय? बोले अपन मम्मी नहीं है चतेलियो मम्मी है तो कम से कम मम्मी तो है ना। आँय? मैं तो कहै छी ने एकला भले ही हमरा माने नहीं माने लेकिन हम बड माने छियै, बहुते माने छियै चतेलियो माय के। कन्या हमरा लऽ जात, हमरा लऽ जात, हमरा बचा, हमरा बचा ले। की भेल? हमरा बचा ले। किया ना करै छी अहाँ? की भेल बताउ ने की भेल? की भेल मम्मी? ई टुनकी वाला सरदुआ के मारले तो हमरा जेना बुझाल कि कोई हमरा उठा उठा पटकैया, हमरा मारे के कोशिश ओ करैया। कहलियै ना। सही में तू काली बौआ। आइ ना हमरा साथ पहला हो या ना होई चला का पहला हो। हाँ, ए घर में, ए घर में कुछ है, कुछ है। ए घर में किछो छै? हां हां बाबूजी कहलियन के कोनो हो जा गुनी के बजा के लाते नहीं तो हमरा मार के ला जा, हमरा मार के ला जा, हमरा बचा ले। घबराउ नहि, घबराउ नहि। हम बजेने आयल छी। ओ जा कऽ बजेना छी, नहि घबराउ। एते रहू शांत सँ। दादा जल्दी चल बजेने आ गेलै हन। मम्मी तू नहीं घबलो, मम्मी नहीं घबलो तू। दादा गेलै हन ओझा के बजबै ला। चलू ओझा हेतै तऽ तोरा ठीक कऽ देतौ। कुछ नहीं हेतौ, कुछ नहीं हेतौ। ओझा के आबै छी सब ठीक भऽ जेतै। जल्दी चलियो बाबा। घबरा हमरा नहि। पुतहु के केना ने हम घबराइए, मुँह कान फूटल छै सौंसे। अरे तऽ जाबे देखबो नहि तबे केना बुझबो, केना बुझबो हम? ई बचा लियौ, अहाँ ने बचेबै तऽ बचेतै के बाबा? अच्छा चल पहिले, पहिले चल। ए तांत्रिक, केकरा तू बचावे ला जा रहल छी? ओहि पापिन के शायद तोरा पता नहीं छौ कि ओ कते बड़का पापिन छै। बच्चा भगवान के रूप होइ छै और वही भगवान रूप बच्चा के ओ दिन राति सताबै छै, दिन राति सताबै छै। हम तऽ मरि गेलहुँ, एहि दुनिया से चलि गेलहुँ। हमर घरवाला दोसर बियाह कऽ कऽ एहि घरमे ओहि औरत के लेलकै कि हमर बेटा के देख रेख करत, हमर बेटा के ख्याल रखत। लेकिन ओ औरत नहीं, महा डाकनी छै, डाकनी छै कि हमर बेटा के हमेशा दुख दैत रहैया, तड़पाबैत रहैया, तरसाबैत रहैया, खाय ला नहीं दैया, पिए ला नहीं दैया। एहन ठंडी में हमर बेटा के खटाबैत रहैया। कतेको दिन से देखैत रहलहुँ, देखैत रहलहुँ, जब नहीं देखल गेल तब जाकऽ मजबूरन हमरा ई कदम उठाबऽ पड़ल। सारा बात तो हम कहि देलियौ, अब तोरा ऊपर छौ कि तू ओहि पापिन के बचा के पाप के भागी बनबे या पीछे मुड़ के चलि जेबे, तोरा ऊपर छौ। हे यह महापाप करबै लए लऽ जाइ छल हमरा, आँय यह महापाप। हे ई जे कहि कऽ गेलैए, आँय से बात सच छै? बाबा सत बात छै। जखन ई बात सच छै, आँय तऽ हमरासँ महापाप करबै लए लऽ जाइ छलै, महापाप करबाक लेल। हे तोरा पुतोहके अकाल मृत्यु भेल छौ, अकाल मृत्यु। आ ककरो बच्चाके अगर कोई कष्ट देतै, कोई तरसेतै, तड़पेतै, तऽ ओ माँ चुप रहतै? चुप रहतै? चुप किया छै, चुप किया छै? हे, एकटा जानवरो जे होइ छै ने, ओकरा बच्चाके अगर कोइ कष्ट दै छै तऽ ओ जानवर ओकरा काटै लए दौड़ै छै, मारै लए दौड़ै छै। ताहि लऽ कऽ तोरा पुतोहके सङ्गे जे भऽ रहल छौ ओ बहुत कम भऽ रहल छौ। बाबा, अहाँ नहि जेबै तऽ मारि देतै ओकरा, तऽ अहाँ जाके कनि शान्त कऽ दियौ। ओहि पापिनके कहै छै बचबै लए हमरा, ओहि पापिनके। हमरा छोड़ के नहीं जो, जब जब तोरा मारे छौ तब तब हमरा साथे ना होइए, ताहि दुआरे तू हमरा छोड़ के कतौ नहीं जो। नहीं जेबो कतौ छोड़ के, हम तोले नहीं लाबो, नहीं गबलो, नहीं तो गबलो। हमरा मार दे। गेले हन दादा बाबा के बजबै ला, बाबा एते अपने तू चीज नहीं गबलो। हैया छै बाबा, हैया। बाबा, बाबा हमरा बचा लिया, बचा लिया बाबा, हमर जान संकट में है बाबा, कोनो उपाय करू, कोनो उपाय करू बाबा। हे, तू तऽ अपना पैर पर अपने से कुल्हाड़ी मारि लेला, अपना पैर पर अपने से कुल्हाड़ी मारि लेला। अरे तू जिंदा केना छै, जिंदा केना छै तू? हैं, तोरा तक मारि देने रहितो, मारि देने रहितो। बाबा, ई की कहि रहल छी अहाँ? अरे हमरा मार देते, हम ओकर की बिगाड़ले छियै? हम ओकरा कुछो नहि बिगाड़ले छियै। किछु नहि बिगाड़ने छी? नहि। ए, तोहर जे ई दशा केलको हँ, जानै छी के छै? के छै? हे, ओ तोहर सौतीन छौ, सौतीन। हमर सौतीन? हमर सौतीन हमर ई दशा कैले है? यानी एहि बच्चा के माय, स्वर्गवासी माय। है, है, तू एकरा कष्ट पहुँचेबही, दुख देबही, एकरा मारबीही, एकरा पिटबीही, है, तऽ ई की हेतै, की हेतै? है, एकर माय जे आत्मा बनि कऽ घुमि रहल छै, ओ तोरा छोड़ि देतौ, छोड़ि देतौ? हे, तू जिन्दा छै वएह बहुत छौ, वएह बहुत छौ। बाबा, बाबा, अहाँ कोनो उपाय करियौ, अहाँ कोनो उपाय करियौ, नहीं तो हमरा मार के लऽ जायत, हमरा मार के लऽ जायत। जब जब ई चोरा के मारे चले तब तब वो हमरा साथे नहीं करे चलक। हे, तोरा जे बियाह के घरमे आनलको ककरा लेल? एहि बच्चाके लेल, एहि बच्चाके लेल कि तू एहि बच्चाके अपन अपन संतान समझि कऽ हँ एकर देखभाल करबिही। लेकिन तू की केलही? की केलही तू? की केलही तू? हमरा बहुते माल है, खाय ला नहीं दे बाबा, हमरा पलियो ला नहीं भेजे, हमर माय लो चल तो हमरा पढ़ाई ला भेजे चल, कखनो ने हमरा कोनो चीज के दिक्कत होइत छल। आ जहिया चाहिए ले तहिया छै, बड हमरा मालै पीटैया, बहुते दुख दैत रहैया हमरा ई चौथेली में। अगर तू एकरा अपन संतान बुझि कऽ अगर एकरा प्यार करती ना, तऽ तोरा कहियो जे छै क्षति नहि पहुँचेतौ, कहियो क्षति नहि। आ एकटा बात सुनि ले, अगर तू बचऽ चाहै छै तऽ एकेटा उपाय छौ। कथी? एहि संतानके अपन संतान जकाँ जे छै ने एकर देखभाल करही। हँ, एकरा अपन मायके मायके प्यार देबही ने, तखन ओ खुश भऽ जेतौ, तोरा किछु नहि करतौ। तब कुछ नहीं करते, हमरा कुछ नहीं करते? किछु नहि करतौ। अच्छा बाबा, लेकिन हमरा एगो जंतर बना के दऽ दे, जंतर बना के दऽ दे। अरे जंतर के कोनो काज नहि छै, इएह तोहर सबसँ बड़का जंतर छौ। एकरा यदि तू प्रेम करबही तऽ तोरा किछु नहि हेतौ, कहियो नहि हेतौ। बुझी हमर अपन संतान अछि, एकरा तू अपन कोखिसँ जन्म देने छी। अच्छा ठीक छै चुनालाल, कहलियौ कि तोरा हम बहुते दुख देलियौ ना, तोरा बहुते तकलीफ देलियौ, ताहि दुआरे हम माफी मांगै छी बाबू, हमरा माफ कऽ दे। अरे की कहियौ? देख मम्मी, जहिया से हमर माय गुजरलै ना आ तू जे एहि घर में एली, तहिया से हम तोले माय मानै छियौ, तोला हम अपनो माय से बढ़ि के मानै छियौ, लेकिन तू यह हमरा नहीं मानै छै। हम गलती नहीं करबो, गलती नहीं करबो। अरे तोरा पढ़ेबो लिखेबो और कोनो काम नहीं तोरा से करबेबो, अब तोरा अपन बेटा मानबो। बाबा, हमरा से जे गलती भेलै ताहिके लिए हम क्षमा चाहै छी। हमरा से क्षमा नहीं मांग तू, क्षमा एकरा माय से मांग जे तोरा कष्ट देने छौ, ओकरा कही आखिर हम अहाँसँ क्षमा मांगै छी। आइके बाद हम नादानीमे जे किछु कऽ देलहुँ, आइके बाद हम अपन संतानके तरह एकरा प्रेम करबै। ठीक छै। हाँ। ठीक छै बाबा। तखने तोहर कल्याण छौ, तखने तोहर कल्याण छौ। आशीर्वाद दिया हमरा। जो, हम आशीर्वाद दै छियौ, आशीर्वाद दै चल छियौ। बाबू, घर चल। दर्शक बंधु, अपने सब कथी देख रहल छी? हाँ, बच्चा जे होइ छै भगवानके रूप होइ छै। ताहि लऽ कऽ बच्चाके कखनो मारऽ पीटऽके नहि छै, ओकरा कखनो कष्ट दैके नहि छै। जँ कष्ट देबै, हँ, तऽ अहाँके ओकर सजा तऽ भेटबे करत। ताहि लऽ कऽ अपने सबसँ आग्रह कऽ रहल छी, हँ, कि जे गलती ई औरत केलकै से अपने सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। बच्चामे भगवानके रूप होइ छै।